ठोक ठोक गोरहा ठोक ठोक कपर जरुआ फटा फट उठै छौ गोरहा ठोक ठोक गोरहा ठोकैत तोरा रौद लगै छै छाता लऽ कऽ बुढ़ावा दौड़ल आबै छौ पटा ठोक ठोक पटा ठोक ठोक कपार जरुआ फटा फट उठै छौ गोरहा ठोक ठोक। बाप रे बाप, बाड़ी में के गीत गाबै छै, ककरो देखबो नहि करै छै, बाड़ी में के गीत गाबै छै। बाप रे बाप, बिना लगने के गीत गाबै छै। पटा ठोक ठोक गोरहा ठोक ठोक, बाड़ी झाड़ी में कहूँ गीत गावल गेलै। थोड़ा कने देखै छियै आ वतऽ के बैठल छै, लगै छै जेना सुनमा छियै। गोरहा ठोक ठोक गोरहा ठोक ठोक कपर जरुआ फटा फट उठै छौ गोरहा ठोक ठोक। आरो सुनमा राव, आरो बाप रे बाप, आरो सुनमा झाड़ो कतऽ छल तू? हर आगो बागो बा छौरा के कपार जल देलक भगवान। हम माथा कथी लए पीटै छ तू? बाप रे बाप, छौरा के इज्जत उतारि के राखि देलक। हे तोरी भाला के कथी में इज्जत चलि गेल हौ? आ तोरा कतौ लाज शरम छौ कि नहि रौ? चौक चौराहा पर जाइ छी आबै छी, दूगो लोग सुनते कहते कि एकर बेटा टुनमा गोबर पाठै छै। गौ हे तऽ मरद पुरुष नहि ठोकतै तऽ जनीजात ठोकतै। आ तोरा के कहलको गोबर पाठै ला? आ कनिया के भगा देलहन नहिरा, ओकरे तऽ गोसैया हाथ पैर देने छै, हमरा नहि देने छै। आरो बारो बारो काम सब लेडीज के दिए कि तोहर दियौ? छै तोरी भाला के काम बाँटल छै, जकरा जे मन हेतै से करतै। बाप रे बारो, तोरा दोसर काम नहि भेटलौ, इएह काम तोरा गोबर पाठै ला? आ ई सुखायल जाइ छै, मौगी चलि गेलै नहिरा तऽ के करतै ई? आ जो न मौगी के लाग न। नहि जेबै लाबै ला, ओकरा खुशामद करै ला नहि जेबै। आरो बाप रे बारो, मौगी के खुशामद नहि करबी तऽ तूही करबै रौ? हम अपने से करबै, गोरहा ठोकबै, आरो भानसा करबै। हाथ पैर देने छै देख तऽ कते कते मोट के बाँहि छै। आरो बात छौरा बुझै नहि छै। आरो गाम घर में लोग चल जेतै कनियो, टांग में जाता बान्हि देतै लोग। आरो बाप रे बाप, कहते जे बुढ़वा छौरा से काम करवाबै छै, एगो बेटा छै टुनमा आ सेहो कनिया के भगा देने छै, छौरा से सबटा काम करबै छै। चलि गेलै तऽ जा दहो, दुनू बाप के मिल के गोरहा बाप पाठब। रे बाप, दुनू बाप के हम गोबर पाठबै रौ। आब की करबह? आ तू चल बता ओकरा छोड़ि दे, दोसर काम बहुते छै। हाँ नहि आबह तू, पहिने गोरहा पकड़ा ओहि पर के देबै। अरे बाप रे बाप, हम गोरहा पकड़बै? पकड़ब हम पाथै छी से हेतै, तू पकड़ि देबह तऽ। बाप रे बाप, गोरहा हम केना पकड़िए गो बाप? आबह न। अरे बाप रे बाप, तू छोड़ि न दे। सुखा जेतै तऽ के करतै? बाप रे, दूगो जन लाबि लेबै। जन के पाइ कतऽ से देबह? खाय ला पाइये ने जन राखै छ। आ तू जान कनिया के लाबऽ गना अंगना घर के काम बहुते छै करै ला। तोरी बाला के 12-12 घंटा हम ड्यूटी करै छियै, ई एक रत्ती जनीजात रहै छै, अंगना बहारै छै, चूल्ही नीपै छै, तही में कहला जे मर्दावा किछु नहि करै छै। अपने कऽ लेबै, ओहो बुझतै ने जे मर्दावा की सब करै छै से। आरो लेडीज सब ओनाहिते बजैत रहै छै। ओनाहिते नहि बजै छै, हम अपने अंगनो बहारि लेबै। अच्छा चल, भूख लगै छै, भनसा करिए, गोबर के राखल चल। भनसा तऽ करबै, एकरा उठा के दहै पर हमरा बुते नहि उठै छै। आ ओते तऽ गोबर किया बनेला गोरहा? मर्दाना गोरहा छियै ने, मोगियाही छियै कोनो। आ मोगियाही गोरहा छोट, मर्दनमा गोरहा नमहर होइ छै। नमहर होइ छै। आरो सब सीखली केना रो, केना उठेबही गोरहा? धो तोरी भाला के ई और सीखनाइ तऽ हमरा बामा दहिना हाथ के काम छियै। अच्छा उठाबही तऽ। एमे पहिने ई लाठी घसियाबऽ पड़तै। अच्छा हमहूँ घसियाबा? नहि नहि। अच्छा गोरहा लगाबऽ तू, हम ई लाठी दै छियै बीच में, सब उठबै छलै मौगी। अच्छा ले तऽ केना के लाठी घसियाबऽ? ऊ लाठी राखन है तोरा तऽ। हाँ बाप रे बाप, ऊ लाठी राख, ई लाठी दहन पकड़। अच्छा पकड़ब रे, तोर में दह गोरहा लगा। अरे बाप रे, हाथ साबुन से धोना छलहुँ हँ। भात खाइत खुमन हाथ में लगै छै, धोइ छ कि नहि धोइ छ? आज धोइ छियै ने रौ। भात खाइत खुमन हवर हवर के दै छ, ई उठाबैत की होइ छ? बाप रे, बड़ा महकै छौ, केना उठेबै रौ? रौ तोरी के महकै छ, लाबा। बाप रे बाप, बाप कत आब नहि महकत, नाक बान्हि देलियै, पकड़। होशियार एहिमे बीच में दहन ऊपर में, ऊपर में, ऊपर में उठाव। तोरी भाला के तू तऽ गोल हो तोड़ि देलह, ऐसा नीक तऽ हम असगरे छलियै। अरे बाप रे बाप, जेना हेतै बुझल रहतौ तेना हेतै ना। अते हरान से हम गोरहा पाथने छलियै, आब एकरा इलाज कराबऽ तू। अरे बाप, गोरहा के इलाज करेबै रौ? गोरहा के इलाज कराबऽ। बाप रे, कनि गाम में जा गोल तऽ फसली लगल जाइया। धिया पुता जकाँ पोसि के हम एकरा जे छै से जवान केलियै, असगरे हम तखन से केलियै, तू एलह तऽ तोड़ि देलह, एकरा इलाज कराबऽ। बाप रे, हमरा हेतै इलाज करल, फोन करी ने डॉक्टर के। फोन हम मिलबै छियै ने, पाइ दिअ पड़तै डॉक्टर के, बैंडेज करऽ पड़तै एकरा। अब बेसी रुपया नहीं ने लगतै? नहीं लगतै बेसी, बैंडेज में कते पाइ लगै छै। अच्छा बीरेन्द्र डॉक्टर ला फोन करह तऽ बैंडेज है कि नहि? ओ कमे पाइ लै छै से? आरो कनि गरीब शरीब देख कऽ पाइ लै छै। अच्छा तऽ ओकर नंबर छै अपना लग, फोन करह तऽ कह इमरजेंसी छै। हेलो, अयो डॉक्टर साहब बजै छियै? कनि इमरजेंसी छै, जल्दी सिना आउ तऽ। आ कह जल्दी इमरजेंसी छै। अखन नहि कहब, पहिने आउ हमरा एहिठिन अहाँ। आ जल्दी आउ, जल्दी। आबै छ? आबै छै, आबै छै। आबै दह, आबै दह। कहल ने जल्दी इमरजेंसी, एकदम इमरजेंसी छै, आबै छै। अच्छा की भेलै यौ? हे डॉक्टर साहब आबि गेल। की भेलै से कहू तऽ, अहाँ सब एते इमरजेंसी हड़बड़ा दै छियै। हड़बड़ेबै नहि, एक भिनसर से एगो गोरहा हम पाथलियै, बुढ़वा तोड़ि देलकै। अयो तऽ केना तोड़ि देलकै तऽ हम ओहिके की करब? एकरा बैंडेज करू अहाँ, ठीक करू सुइया दऽ कऽ। आइ पैर लगल छै मुला, आइ तऽ हम ठकि लेबै, गोरहे के इलाज कहै छै करै लए। कह चल एहिके सीधा कर तऽ, एकरा हम सीधा प्लास्टर कचका कच्चा करै छी। सीधा कर, एकरा पकड़ कर, एकरा सीधा कर। बाबू बिरिंज और पर नहीं ने सुनवा, बिरिंज और छै एहि जे तऽ लाबऽ ने बिरिंज और। सुनवा बौआ, बढ़िया जगह से सीधा कर दो। हम बाप रे बाप, देख देख नहि भेल, कनि और सीधा कर। बाबू डॉक्टरो के परेशान कर दै छै तोरा और के। गोरहा खातिर हम जान गिरा देने छियै, तकरा ई बुढ़वा आबि के भेलै नहि। आब भेलै तऽ एकरा कनि बढ़िया से ओरिजिनल दवाई दियौ, पटनिया दवाई नहि दियौ। डॉक्टर बौआ छै ई कच्चा भऽ गेलै, बुझलियै? इहो एहिमे दऽ दै छै। कह आब सब तऽ हम कह देलियै। हाँ एहिमे जे छै से दूटा सुइया लगबऽ पड़तै, बुझलियै? एगो दर्द के, हाँ एगो एंटीबायोटिक लगा देबै तऽ बिल्कुल ठीक भए जेतै। लगाइए दियौ, लगाइए दियौ। 150 टका लगत। लगा दियौ ने, गोरहा के जान बचबै के छै की। अरे बाप, 150 रुपया कर दो गोरहा। हाँ तऽ लगतै तऽ ओहि लऽ कऽ भनसो करबह तूही ने। अच्छा लगा दियौ डॉक्टर साहब। बौआ है, अब कनि धीरे से सुइया लगै हौ। पकड़ा पड़तै, कनि दाबू ने, कपड़ो आर हटेबै। अच्छा लिए दियौ ने अहाँ, एक रत्ती नहि हिला। हाँ बौआ, रुका रुका रुका, अब बेसी दुखा नहि दिह, कनि आराम से। हम एते बढ़िया से दऽ देबै, कनिये मिला देबै, ठीक भऽ जेतै। चिचिया नहि लगे देखियौ। बाबू रे, एगो और सुइया दऽ ने दह। एंटीबायोटिक लगा दै छियै। लगाइए दियौ। लगा दह। तऽ घरुआ सुइया छियै, मारि दुखत एगो अहाँके। कनिये दुखेतै ओकरा। हां भऽ गेलै। घसैत दै छियै कनि। हां कनि मिला दियौ। बाबू डॉक्टर साहब आब नहि ने सुइया दिअ लगतै? नहि आब कच्चा भऽ गेलै, आब 2-3 दिन बाद आबि कऽ पक्का कऽ देबै। पक्का कहिया देबै एकरा? आब 4 गो रुपैआ भऽ गेलै। 150 दियौ ने एखन। हौ दह पाइ दह। आ 150 मे दऽ दै छियै। 150 भेलै। हँ हँ 50 गो खुल्ला छ भऽ जेतै। ला अच्छा हे पक्का जे छै से एकरा आबि कऽ करिया देबै। आ डॉक्टर साहब सुनू ने, आ साँझ खिना कनि आबि कऽ देख लेबै डॉक्टर साहब। अपना साँझ खिना आबऽ पड़तै। हँ हँ निश्चिन्त रहू ने, हम आबि कऽ देख लेबै। अच्छा अच्छा ठीक छै ठीक छै। जाओ आ बाबू रे। हँ आप तो बाप रे बाप एकरा बैंडेज कर देने छै खर्चा। तू करल हन एते खर्चा? अरे बाप रे बाप कोइ बुझै छलै जे ना भऽ जेतै। एनाहिये उठै छै एक भिनसर से एकरा हम ठोकै छियै। अच्छा बाबू रे आ छोड़ि दै ताबे कच्चा प्लास्टर के, चल ने भनसो भात करे ला छ। चल आँच लगाबऽ पड़तै तोरा। आय आँच लगा दिह। आँच लगेबै? हँ चल। तऽ बथना पर कवारी लगा दिह, कोइ देखै नहि जाउ। देखतै तऽ कथी हेतै? बाप रे बाप बुझै नहि छै। चल चल।